बजने छियै तऽ सोंठी लागल छै, नहि टपतै गली तक। रास्ता रोड पर सोंठी लागल, एने ओने हम के हे देखो एने ठकै छै, हे गिरबो करबै। ये गाम के लोगो छै ने, रास्ते पर राखै छै। देखै छी एने ठकलै, ए ठकलै, ई ठकतै। लागै छै घरबैयो तैने खरायल छै, आ जब भिड़लै देखै छी एना घर एना सोंठी के ढेरी। एहि गाम के लोग के सोंठी राखे के रास्ता नहीं। भैंस बकरी भोर के लागल बादाम छानि देलकै ये रोड पर, पीच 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 दाबल जे छै। टपलिए कोनो भाँजै गली कुची रास्ता रोडे पर घर, भैंसो रोडे पर, बकरियो रोडे पर। देखै छ छौड़ा ढेरी भैंस में जब ठोकर लागतै घरबैया सीट टटायल छै। ये तो ये लागलै लागलै लागलै। केरी रे? ए की छियै, की छियै? हम छियै दिलचना। की बात छियै रे? भैंस में क्या चोट लगली रे? भैंस में? अरे रे रे भैंस में ई रोड पर जे छै लादि देने छी। लाइट रोड पर छै? रोड पर छै ने। घर छियो? अरे रोड सबके छियै रे, तोहर रोड छी खरीदल, तोहर रोड एते दूरा भए गेलौ। हमरा घर का, हमरा घर का काम छै तऽ हमर भेलै ने, तोहर भेलौ? एना जे छै एहि बगल देने छी। देखी देखी ओतऽ छाउर देखी, फल देखी आ लादि देखी। अरे तोरे टा रोड छियौ। हमर कतौ रहतै? ओ तोहर घर छौ तऽ हमर घर, कतौ? हमारा घर का काम छै, हमर कतौ रहतै? हमरो सोंठी छै, कतौ जेतै? कोना नहि बुझबी, रुक। कोना नहि बुझल ने। सुन, तोरा गाँव में छियौ तऽ तोरा आरके एते गोरे छी असगर, हमरा घर दिशा जेबही ने हाँ। तऽ तोरा साइकिल के टायर खोलि लेबो। देख लेबो। हमरा साइकिल पर सोंठी बजल जेतौ, तू तोड़े लेबही साइकिल। चल हमरा जा दे। ए रुक। अरे भैया एकरा पहले अरे। ई जे अपना रोड पर डेली रोड सुन, पर ई तोहर बाबू वाला सड़क छियो? अरे बाबू वाला नहीं छियै तऽ एना हाँ? बकरी पर ना, लोग करल बजै छै की रोड जाय? पर भैंस ना, ना, आरू। तऽ तू एना संठी बोझ के लए जेबही? सोंठी हमर सीधा भैया सीधी भैंस के बजल चोट लग छै। गेलै? आँय? चोट लगलै भैंस के? भैंस के अखन टांग टूटि गेलै, अखन दूध नहि देतै तऽ तोहर बाबू एहिना से दूध लाबै लए जेबै? बाल बच्चा घर में कानै छै। अरे टीटी भैंस पोसने छी रे, एक रति के भैंस तऽ हमरा कतौ रहै छै रे। अरे एक रति के भैंस तऽ कतौ छै। दूध तोरा बाबू एहिना से लाबै चल लए हमर जेबै? बकरी 7 किलो दुहै छै। सुना सुना भैया, सरकार कोनो टेंशने नहि, एकरा खाली टेंशन एके रोड छियै। हाँ, तोरे तोरे रोड छियो। सरकार के टेंशन नहि छै, मरि जाइ छै तऽ 5 लाख मांगे छी जे हैं? कहै छै बकरी भैंस के ठोकर लगलै तऽ 10 टका हमरे से लेबही ने टका। अरे उ सरकार हमरो पर पड़ेतै 200 टका करवा तेल दए तो किलो। बहुते बोले अरे लागलै। बेसी बुझै छी। हमे बेसी बुझै नहि छियै तऽ कम कहिया के बुझलियै? हैं? देखी दिन बेसी चनमा बुझै छी। ए ढौसा बगल रह। ई बहुत एकरा की करल जाय? हमे जाइ छियै जा दे। पहला भैंस के चोरा ओकरा की करना? भैंस के की करबो? बैंडेज कए देबो, केला थम बान्हि देबो भैंस के रे। चोट लागि गेल कोन देबे? केला थम हमरा नहि जे बनल, जा दे डॉक्टर आर के ले लाबियो ना भर से। कते चीज जेबी? हमे जा दे कहै छियो, हमरा जा दे, जा दे ने। पहिले टाका दे। तोरा पता छौ पहिले ककर टका काम दे। एलियै? गे रे तोरा गांव में बॉस बड़ छौ, रंगदार बहुत छौ, बात बुझै छियै, मगर हमरा सोंठी जा अरे दे। लात एगो ढाठ रे देखा जा दे दे हमरा छियै कहै अखन। छियौ ने। लात हम कहै छियौ जा दे। ए लात ढाठ लात। ले जेबही ने ओने से? पैसा रख देने नहि ने भी? घुर के जेबै नहीं। नामो लेबी देखा। नहीं देखा नहीं, तोरे के बकरी बन बाबू। बनबै ने? हाँ तोरे के छौ राख। हमर छी तोहर। गोगर तू ही राख। हमर छियै ने? हाँ तोरे। तोहर नहि ने? तोरा गाम में तोरे। हाँ मोर कोन ला जेबही? नहीं आई दिन से सीधा ला जेबही ने? हाँ सीधा ला जेबै। चना ला जेबही? नहीं चढ़ा नहीं सीधा। चमड़ा उल लेबो लोग के तोरा। पेट में भोंकैते तऽ भोंकैते हम सीधे। हाँ। हाँ एना के जेबै। जाइ छियै जाइ छियै छै। भगवानो नहि छै, भगवानो नहि छै। गोड़ लागै छै हौ डिहबार बाबा, गोड़ लागै छियौ, गोड़ लागै छै डिहबार बाबा, गोड़ लागै छियौ, गोड़ लागै छियौ हौ भगवान। सरकार सरकारो सड़क बनबै छै छोटका छोटका, सरकारो सरकार सड़क बनबै छै छोटके छोटका। हेबे सोंठी से ठोकर लागलै, देह हाथ फुला देलकै। भगवान कते छौ, आबो ने हौ देखा हौ सड़क के। हमरा तऽ हे या गोड़ लागै छै, आइ दिन से नहि एबै गाम। कोइ देखै जेबै घुरि के बड़का रोड देखे, टोल में बहुत छोट सड़क छै, ठोकर लागै छै, गोबर करसी सब राखै छौ। भगवान तोरा में शक्ति छौ तऽ सरकार के कहियो, हम तऽ नहि कहि सकबै। गोड़ लागै छियौ। बाबू तेरो बाबू हम नहीं जेबो। सब तो हर। हमने ये कदा लावली मारे ला के ले रोड रे। तो हर, रोड रखवा लिया। अरे रोड तोरे छियो। ई हमर तोरे रोड। भेलै ने हमर। हाँ तोरे रोड। भेलै ने? मगरो तो ही राख। हमरा आइ दिन से नहीं अबो। मरती आइ दिन से नहीं अबो। आइ दिन से नहीं अबो। आइ दिन से नहीं अबो। अरे भैया गोड़ लागत छियो। आइ दिन से ओइ सड़क देखे जेबै। ओइ सड़क देखे जेबै। ओइ सड़क देखे। ओइ सड़क देखे। अरे ओइ सड़क देखे जेबै। गोड़ लागत छियो रे भैया। ए गोड़ लागत छियो। ओइ सड़क से जेबै। ओइ सड़क से। ओइ सड़क से। ओ बाबू भागे दे। भागे दे। भागे दे। ओ बाबू तोरे जात खातिर भेलो या ना। तोरे जात खातिर भैंस का ठोकर लागले। केला के थम बांध लिए तोरे जात खातिर रे भैंस। तू भैंस नहीं रहती तो ना नहीं हेती हमरा। तू अपना जात के नहीं समझावे छी ते रहे छो बन लाद पर गड़ नंबरे न रहे छो रोड पर। तो अपना जात के तू के न समझावे छी बड़को। तू समझाबी रोड पर आबे देखे छी रहे छी भीतर में गड़ रहे छो बाहर में। ठेस लागे छो तो ओने सोंठी लागे दौड़े छो लाठी लागे दौड़े छो। तू नहीं जिया आइ दिन से रोड पर तू नहीं रहिया। हमहूँ नहीं एबै गाम ओहि देखे जेबै ओहि देखे ओने भर देखे एना नहीं एबै। भैंस तू नहीं बुझै छी। तू बुझ ने बुझै छी किया ना नहीं बुझै छी जो तू वही ना करिया। रास्ता के विभाग पर जे कि सोंठी साइड ओहि साइड गोगर ओहि साइड छौर करकन भूसा रोड पर रहैया। एहि लेल कुछ अपनो साथ से चलना चाही। कुछ रोड के साइड में जे घर दुआर यऽ ओहो सबके कुछ साइड में सामान रखना चाही। एहि लेल हम नमस्कार करै छी और एहि वीडियो के लाइक सब्सक्राइब कमेंट अवश्य करब। ई वीडियो आए खातिर सच है। हम दिलचन और भौसा यऽ एकटा तऽ बौके यऽ। अहाँ सबके अगर चाहबै तऽ ऊपर करबै चाहबै तऽ नीचा करबै। धन्यवाद प्रणाम।